नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम है आशुतोष। पहिल चरण के चुनाव के लेल 1.5 दिन बाँचल छै। परसू जे छै से फर्स्ट फेज के लेल वोटिंग कयल जेतै। हम अखन जतऽ उपस्थित छी ई छै अलीनगर विधानसभा सीट। एहि सीट पर पूरा बिहार के नहीं बल्कि पूरा देश के नजर छै। किया छै नजर? ई सीट बहुत हाई प्रोफाइल सीट छै। मैथिली ठाकुर जे कि लोक गायिका छथिन, ओ ओतऽ से कैंडिडेट छथिन भारतीय जनता पार्टी के तरफ से। तो दोसर तरफ राष्ट्रीय जनता दल जे छै से एकटा ब्राह्मण उम्मीदवार के एतऽ से भाजपा के खिलाफ उतारलकै, यानी कि दुनू तरफ से ब्राह्मण कैंडिडेट छथिन। तऽ आरजेडी सेहो ब्राह्मण चेहरा के मौका देलकै और भाजपा के तरफ से लोक गायिका मैथिली ठाकुर सेहो एतऽ से उम्मीदवार छथिन। किछु एतऽ स्थानीय ग्रामीण छथि, एहि क्षेत्र के वोटर छथि, हुनका से जानऽ के कोशिश करबै कि की छै मूड एतऽ के। की नाम है अपने के? अहाँ अपन नाम कहियौ ने। अहाँ से नाम पूछि रहल छी, हुनका से तऽ पूछे लेबै। हम नहि किछु बुझै छी, मूर्ख लोक। नहि, हमहूँ मूर्खे, हम अहाँ प्रचंड मूर्ख छियै। अहाँ अपन नाम कहियौ। हमर बाबूजी छपरा। आँय? बाबूजी छपरा। बाबूजी। तऽ अहाँ ई कहियौ कि की माहौल छै? मैथिली ठाकुर जीतते कि विनोद मिश्र? की लागि रहल है? की टक्कर छै? देखियौ, हम मूर्ख लोग छियै, आब कोन पार्टी जीतै। यौ, हम अपने प्रचंड मूर्ख छियै। हमरो नहि नहि, हम पढ़ल लिखल आदमी नहि छियै। ई कहियौ ने अहाँ कि के ककर माहौल छै? माहौल तऽ एखन हम देखै छियै दुनू पार्टी के छै। एकदम ठक ठोकम ठाक छै। हँ, जेहने हिनकर छै तेहने हुनकर। बढ़िया कैंडिडेट की, ककरा पर अहाँ सबके बेसी विश्वास है? आब से हम नहि ओतेक हम बुझै छियै सर। दोसर पढ़ला लिखला। अच्छा, ठीक छै। हम पढ़ला लिखला, अब डिग्री पूछ देख देख कऽ पूछबै लोकसँ। हँ चाचा, की काज करै छी अपने? खेती बाड़ी? ना, हम बाहर में रहै छी। बाहर कतऽ? फरीदाबाद में। फरीदाबाद? हमहूँ दिल्ली रहै छियै, एहि चुनावे में एलियै गाम। तऽ वोट एतऽ दै छियै कि फरीदाबाद में? एहिठाम देबै वोट। वोट एहिठाम देबै। तऽ की लागि रहल है, की माहौल छै एखन? माहौल तऽ देखियौ, दुनू के टक्कर छै। टक्कर छै। हैं, टक्कर कनि मनि तऽ हेतै ने कि मैथिली के पलड़ा भारी हेतै या विनोद बाबू के पलड़ा भारी? ना, से दुनू के छै। आब कोन सरकार हेतै से नहि कहब। हँ, इएह बात छै। तऽ मतलब बढ़िया कैंडिडेट कोन है? हम पार्टी पर नहीं पूछ रहल छी। ना, ना, पार्टी तऽ दुनू छै हमरा। विनोद बाबू ठीक छथिन? दुनू छथिन ठीके। मैथिली ठाकुर? मैथिली ठाकुर ठीक छै। अच्छा, विनोद बाबू पर अहाँ अथी नहि करै छी? लागे विनोद बाबू पसंद नहि छथि अहाँके की? अयो, हम नहि जाइ छी, हमरा तबियत रहैए खराब। अच्छा, की भऽ गेल है? तबियत खराब रहैए, ताहि दुआरे नहि आँय? जाइ छी, ताहि दुआरे नहि जाइ छी। की की भऽ गेल है? आवाज कम कयल, आवाज कम, ई आवाज सुनै मे दबाव। अरे, एक मिनट। आँय? की भऽ गेल है? तबियत में की भऽ गेल है? तबियत खराब यऽ, एहिमे कोनो की? दम फूलैया। दम फूलैया? कतऽ से दवाई लै छी? एहिठाम से दवाइ लै छै। आँय? एहिठाम से, थाना पर लंग से। देखियौ, ऊपर तेजस्वी यादव के हेलीकॉप्टर आबि गेलै। तऽ चलते तेजस्वी यादव के एहि सीट पर जादू? ना, हमरा के जादू ला जात महाराज। अच्छा, चलू ठीक छै। हयो, इम्हर कनि मुँह देखियौ। हाँ, कहियौ। की छै, कक्कर माहौल छै एखन? माहौल तऽ अभी दुनू के छै। पलड़ा ककर भारी छै? अहाँ सब खुलि कऽ कहियौ ने कनि यौ एते। पड़ला पड़ला के बाद तऽ अभी नहि कुछ कहल जाय। आब तऽ देखल जेतै, कल काल परसू में आब देखल जेतै केकरा पारी छै। आरजेडी के छै चांस तऽ? चांस तऽ छै ओकरा पूरा। हैं? पूरा भरपूर चांस छै। हँ, वोट देबै अहाँ सब? हँ, जरूर देबै। चलू। कोनो ठीक। शक नहि छै। ठीक छै। की नाम है? मदन चौपाल। मदन चौपाल। तऽ ई बटन खोलि कऽ एहिमे की, बटन जे खोलने छियै तऽ की एहिसँ की फायदा होइ नहि। छै? नहि, गर्मी वजह से खोलने छियै। गर्मी? गर्मी। रातिमे लगा लै छियै, ठंडा भरै छै तऽ? नहि नहि, राति रातिओमे में तऽ खोल? पूरा खोलि कऽ। पूरा शर्ट खोलि दै छियै? पूरा शर्ट। हँ, रातिमे बेसी गर्मी, हमरा सबके रातिमे ठंडा लगैया। हमरा गर्मी लगैया। अरे बाप रे। तऽ के एखन माहौल तऽ गरम हेतै चुनाव के? बहुत गरम छै। तऽ ककर चांस छै बेसी? ककर चांस छै? घनश्यामपुर में तऽ विनोद मिश्र के चांस छै। आब किया विनोद? मैथिली ठाकुर किया नहि? एतेक पैघ गायक छै। हर आदमी का वोटक अपन छै, की बुझलियै? आब किछु भी कऽ सकै छै बीजेपी। की करै छी अहाँ? हम? हँ। हम तऽ घूमने फिरने बस। बस घूमै फिरै छी। वोट बनल है? हँ, बनल है। पहिल बेर वोट देबै कि दोसर बेर? एहि बेर? पहिलुक बेर। पहिलुक बेर देबै। तऽ मैथिली ठाकुर अहीं सबसँ जकाँ यंग छै, तऽ ओकरा किया नहि वोट देबै आ विनोद मिश्र के किया वोट देबै? वोट तऽ देखला पर। ककरा वोट देबै? चलू छोड़ू, विनोद मिश्रा बढ़िया छथिन कि मैथिली ठाकुर अहाँ लेल? हम तऽ मैथिली ठाकुर के वोट देबै। अखने कहलियै विनोद मिश्रा के। ओकर कहलहुँ यानी चांस छै जीते के। अच्छा, वोट देबै मैथिली ठाकुर के, चांस छै विनोद मिश्रा के जीतऽ के। आँय? हरे राम। हरे राम झा। तऽ राष्ट्रीय जनता दल के अहाँके कहलियै माहौल छै। आँय? अहाँ सब देबै आरजेडी के वोट? हमसब तऽ- ब्राह्मण देतै आरजेडी के? हँ, एकदम चलि रहल विनोद छै। मिश्र के ब्राह्मण देतै वोट? विनोद मिश्र ब्राह्मणे छै तहन हमरा सबके भैयारी छियै तऽ की अच्छा। करबै, समान छियै, घरक परिवारक छियै तऽ तऽ रिश्ता निभेबै? एकदम, केना नहि निभेबै? आँय? छोड़ि देबै अच्छा। रिश्ता? आ मैथिली ठाकुर छथिन तऽ ओहो सब, हमसब तऽ सब दिन रहियनि हुनके। जे बात छै, तहन तऽ घर के छियै भैयारी, ताहि लए कऽ कनि सोचऽ पड़ि रहल छै। तहन तऽ लोकसभा छै, सब छै के आगू। की लागैया, ब्राह्मण देतै विनोद मिश्र के वोट आरजेडी के? हँ यौ, दए रहल छै। पक्का? हँ यौ। अच्छा, तऽ टक्कर छै मतलब? एकदम पूरा टक्कर छै। चलू ठीक छै। केस किया कटेने छी? कोनो घटना घटि गेलै की? नहि नहि, ओ मामा जी मरि गेलखिन। अच्छा अच्छा, चलू तऽ हुनका बहुत विनम्र श्रद्धांजलि। एकटा बात कहू कि एहि चुनाव मे कक्कर उम्मीद बनते आ कक्कर उम्मीद मरि जेते? अलीनगर से? हाँ, यही के विधानसभा से। अलीनगर से विनोद मिश्रा। विनोद मिश्रा। अपने के शुभ नाम हम जानि सकै छियै? राजकुमार मिश्रा। अहूँ मिश्रा छियै तऽ मिश्रा मिश्रा भाई भाई। ई नहि कोनो बात छै, पार्टी के बात। एहि क्षेत्र मे एकोटा नेता नहि छै। पप्पू सिंह के दैते टिकट, किया नहि देलकै? हाँ, पप्पू सिंह के देते तऽ जीत जीतिए वो। एकदम जीत जेतै। लोकल ने चाही, जे एतऽ के आदमी हो। मैथिली तऽ कहै छै हम एतऽ के भगिनी छी। कतऽ छी? ओकरा अपना गाँव मे तऽ जगह नहि छै, एतऽ के भगिनी भए गेलै आ एतऽ बेटा छै। आरो बाप रे बाप। भगिनी आ बेटा मे अन्तर छै ने। अच्छा, तऽ भगिनी के साइड कऽ के बेटा के देबै, मतलब जे हिस्सा जे छै बखरा से बेटा के देबै। बेटा के देबै। अच्छा, आ मैथिलियो तऽ बेटिए छै ने, मिथिला के बेटी कहै छै ओ। मिथिला के बेटी, मधुबनी के बेटी छै, ओतऽ ने लगतै। आ मधुबनी कोनो पाकिस्तान में थोड़े छै? हिन्दुस्ताने मे छै तऽ मधुबनी ने जाय, एतऽ थोड़े भेटतै। एतऽ नहि भेटतै। तऽ कनिको मनिको नहि देबै? ना। एको रत्ती नहि? एक रत्ती नहि। गोर लगाई तऽ दियौ वोट में। गोर लगाय? वोट गोर लगाय थोड़े छियै। आब घर पर चला, खाना पीना खा। ओकर मान सम्मान मे कोनो कमी नहि। हाँ, लेकिन वोट नहीं देंगे? ओ मताधिकार छियै। अच्छा, तऽ किया एतेक अहाँ सबके नाराजगी भऽ गेल? नाराजगी कथी छै यौ? नाराजगी थोड़े छै। अहाँ ब्राह्मण समाज से छियै ने? जी। तऽ ब्राह्मण तऽ आरजेडी के वोटर नहि होइ छै। ई कोनो बात भेल? आरजेडी के हम सब सब दिन आरजेडी छियै। आ रहे आपके पास। 1980 से आरजेडी है, डॉक्टर महावीर प्रसाद थे तब थे आरजेडी। चलिए ठीक है। अब्दुल बारी कनि सिद्दीकी। मैथिली, मैथिली मिथिला छै तऽ हम अखने हम लोकल के बात केलियै, फेर हिंदी बाजऽ लगलियै। हमरा हिंदी से आपत्ति नहीं है। अब्दुल लेकिन- बारी सिद्दीकी राजद छलखिन, हुनका वोट दै छलियै। ओहिसँ पहिने डॉक्टर महावीर प्रसाद राजद रहे, ओकरा वोट दै छलियै। अखन विनोद मिश्रा छियै, ओकरा वोट दै छियै। चल पूछ लेब, की नाम भेल अपने के? अपने शुभ नाम नाम कहियौ। भेलै हमर कुमोद झा। कुमोद झा जी। घर घनश्यामपुर। घर घनश्यामपुर। तऽ ई कहियौ, एतऽ तऽ हवा छै कि एकदम खाली यादवे मुसलमान देतनि विनोद मिश्र के, बाभन तऽ एकोटा नहि देबऽ वाला छै। नहि नहि, बाभन जे छै से, हाँ, घनश्यामपुर गाँव के प्रॉपर घनश्यामपुर गाम 100% विनोद मिश्र, अब की बार विनोद सरकार। आ किया? मैथिली को क्या इस क्षेत्र में देल नहीं, मैं है? हिंदी में बोलिए, मैथिली में बोलिए। मैथिली का एहि क्षेत्र में की देल छै से कहू। हम सब तऽ चिन्हतो नहि छियै से ओकरा। गीत तऽ सुनने हेबै मोबाइल पर। आ एना गीत एना एना जे सुनने फेसबुक गीत चलबैत हेबै। छौड़ा सब गीत सुनत, हमरा सबके तऽ भजन कीर्तन वाला लोक। तऽ ओहो तऽ भजने गबैत रहै छै। हँ, तऽ गीत सुनने गीत नीक छियै। गबै छै कि नहि मैथिली? आ गीत तऽ नीक गबै छै। आँय? गायिका तऽ एक नंबर छै। आ नेता नीक नहि छै? नेता किया, ओकरा नेता के रूले नहि छै। ओ गायिका छियै, ओ गायिका मे रहत। ई नेता बने के लेल तऽ ओकरा यदि 5 आयौ। करोड़ छै तऽ ओ चाहैया मानि लिअ कि हम अरबपति बनि जाय, ताहि के दुआरे जे छै से ओ अपन मानि लिअ एहिमे आयल हँ, मानि लिअ आ कहैया कि ठकैया केना, हमरा डायरेक्ट मोदी भेजलक। मोदी तोरा डायरेक्ट यदि भेज देतौ तऽ पछिला साल किया मानि लिअ जे छै से ओकरा भेजलकै मिसरिया के, मिश्री लाल के? तऽ हमसब बीजेपी के दै छलियै, लेकिन हम अपना गाँव के बेटा के देखबे नहि करबै आओर कतऽ के छियै नहि छियै, एहि क्षेत्रो के नहि छियै न, केओ ओकरा चिन्है छै ने ककरो ओ चिन्है छै। एगो मोदी मोदी मोदी। तऽ मोदीए टा नहि ने छै मानि लिअ दुनियामे मानि लिअ किंग मोदीए के नहि छै राजीव गांधी- लोकसभा में ककरा वोट देने रा- रहिए हाँ? गोपाल जी ठाकुर के वोट देने रहिए हाँ देने रहिए हैं? हाँ हम झूठ नहि बाजै छी मोदी के नाम पर देलिए ने मोदीए नाम पर देने तऽ रहिए मैथिली के मोदी नाम पर क्या नहीं देबै एहि दुआरे नहि देबै जे आब मोदी बहुत दिन मोदी माय भए गेल छै हाँ। आब बदलाव के सरकार छै आ सबसे पैघ जे घेट कटा एहिठुना जे पलटू चाचा हाँ। ओ नीतीशबा हाँ। वएह छी घा असली घा ओकरा हमसब देखऽ नहि चाहै छी ओहि नीतीशबा के नहि देखऽ चाहै छी अखने देखियौ जेलमे यऽ आ तैयो मानि लिअ अथी गेलियै ने ताहि दुआरे हमरा सबके गाँवके बेटा छी एहि गाँवे भारी मत से जीतेतै ई बात संकल्प छै घनश्यामपुर के हरेक नागरिक संकल्प केने छै। बढ़िया बढ़िया छै आ की नाम अछि अब्दुल लतीफ हैं अब्दुल लतीफ अब्दुल कलाम लतीफ अच्छा लतीफ एगो अब्दुल कलाम रहथिन राष्ट्रपति याद है ने हाँ हाँ हैं हाँ। बड़ नीक आदमी रहथिन हाँ हाँ तऽ अहाँके लेल के नीक अइ विधानसभा में तेजस्वी परिवर्तन जरूरी यऽ अच्छा।